मिथिला के स्वागत द्वार कहे वाला ई सिमरिया अछि जे मिथिला के पुण्य भूमि के नाम से जानल जाइत अछि। पूरा अहाँके जे छै से स्नान के लेल ई घाट छै। कतय के रहे वाला छी अपने? हम बहुत जगहों में होगा भान, हमारे मऊ नगरी का नाम जिला जिला दरभंगा में यह ग्राम जानते इर्द गिर्द तमाम। हमरो सबके आशीर्वाद दियौ ने। हाँ हाँ, गेना सब बच्चा, सब बच्चा जीबू, सब बच्चा जीबू, आरोग्य राखू, भगवान आरोग्य राखै छौ, समांग राखै छै, जे समांग। अगिला बेर से दाइ अहाँ सबके परेशानी कम हेतै, एते प्रयास हम जरूर करबै। कते गोटे कहै छथिन जे मुजफ्फरपुर मिथिला के हिस्सा नहि छै, के कहलनि? लेकिन मुजफ्फरपुर से छथिन चाची और एतेक सुंदर मैथिली बाजि रहल छथिन अपन मिथिला के। से कहै छी प्रयाग में मास भेलै, कुंभ नहि लागल छलै अगिला साल। एहि मुँहे घुमियौ, एहि मुँहे घुमि कऽ कहियौ। हाँ जी, मास भेलै माघ में, प्रयाग में हजार के हजार डोल देलकैया। अगर जनता बुते फूटो गेलै फाटो गेलै तकर एहिठाम लेट्रिन छै, एकटा डोल के व्यवस्था छै। घर से लोग डोल लऽ कऽ नहि आयल छै, लोग मास करऽ आयल छै। जान तऽ पहाड़ छै, डोल लऽ कऽ कतऽ जेतै? आ सबसँ दिक्कत एकरे छै, आर किछु के दिक्कत। जहिना प्रयागराज में व्यवस्था छै तहिना सिमरिया में। हाँ हाँ, राधे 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 राधे। पेशाब करबा के बाद घाट नीक घर परिवार के छी, अगर बाप दाय देख लेलक तऽ जीवन में कहियो नहि आबऽ देत। एक मास हिनका सबके कल्पवास मेला जे छै से एतऽ रहै छनि और एतै जे छै से प्योर मिथिले के जे है से एहिठमा मास करै छथिन। अच्छा, प्योर मिथिला के सब रहै छथिन? हाँ हाँ, प्योर मिथिला। जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। एखन हम उपस्थित छी मिथिला के स्वागत द्वार पर। जी हाँ, अहाँ ठीक सुनलिए, मिथिला के स्वागत द्वार कहे वाला ई सिमरिया अछि जे मिथिला के पुण्य भूमि के नाम से जानल जाइत अछि। कहल जाइत छै जे एहिठाम जे गंगा बहै छथिन ओतऽ स्नान कऽ लेलासँ सबटा पाप धुलि जाइ छै। तऽ अखन हम आयल छी सिमरिया और अहाँके हम बता दी एहिठाम जँ अगर अहाँ आबै छियै तऽ पाछा बेगूसराय जगह पड़ै छै। चूँकि बेगूसराय के ही जिला में ई सिमरिया जे छै से स्थित अछि। बगल में बरौनी पड़ैया और ई जाइ छै अहाँके राजेंद्र पुल के नाम से। तऽ आउ आब हम सब देखाबै छी अहाँके जे सिमरिया में कोन एहन घाट छै जतऽ स्नान कयल जाइ छै। एहि दने रास्ता भऽ गेलै, सबसे पहिले अहाँके हम देखा दी जे ई रास्ता भऽ गेलै। हालांकि सबके गाड़ी आने के अलाउमेंट नहि छै, चूँकि मीडिया कर्मी होबे के नाते हम जे छै से दरख्वास्त केलियनि हेँ तऽ ओ गाड़ी के आबै देलखिन हेँ। बगल में प्रशासन के सेहो कैंप छै और एहि साइड के आसपास सब में तमाम सारा दुकान छै छोट पैघ, जे दुकान के माध्यम से तमाम सारा चीज लोग खरीदै छथि। अपने के नाम की भऽ गेलै सर? मनोज कुमार सिंह। अच्छा मनोज सर, अहाँ एतय के रहै वाला छी या एतऽ पोस्टिंग भेल है? पोस्टिंग। अच्छा, तऽ सर अखन वर्तमान में जे एतऽ मतलब कहल जाइ छै कार्तिक के मेला जहन लागै छै एतऽ बहुत ज्यादा भीड़ रहै छै, तऽ अखन ई ओ वाला भीड़ देखऽ के भेट रहल छै या नहि? भेट पूरा भीड़ रहता है हमेशा। अच्छा सर, अहाँ मैथिली नहि जानै छियै, कतऽ के रहै वाला छियै? पटना जिला के। पटना जिला के रहै वाला छथिन। और तऽ सर प्रशासन पूरी तरह से मुस्तैद रहै छै, सबटा चीज बढ़िया चलि रहल छै? मुस्तैद रहता है। अच्छा ओके, तो सर भीड़ भाड़ एहिना नॉर्मली या रहै छै या एहिसँ बेसी रहै छै? ना, बेसी रहता है। अच्छा, तऽ घाट सर एगो जे पुराना घाट जे छलैया सिमरिया के, ओ घाट कोन भऽ गेलै? ओहि साइड भऽ गेलै या ओहि कात छै? ना, ओहि साइड हो गया। या साइड। श्री घाट मेन वही है। अच्छा, क्या नाम है उस घाट का? 1 लेकर 7 तक श्री घाट। वही मेन, कौन सा मेन हो घाट? गया। 1 से लेकर 7 तक। अच्छा, मेन हो गया वो। अच्छा, तो वो उसी साइड में है। हाँ, जी जी। अच्छा अच्छा, तो अहाँ सबके हम बता दी मनोज सर बहुत सारा जानकारी दिला। तो आओ हम अहाँके एगो चीज एतऽ सब देखा दी अहाँके। बहुत सारा एतऽ झोपड़ी छै, बहुत सारा महिला सब छथिन। तऽ हमर प्रयास रहत जे हम किछु गोटे से भेंट करी, बातचीत करी। और देख सकै छी काफी दूर तक इम्हर सबमे अहाँके बहुत सारा जगह अहाँके भेट जायत जतऽ झोपड़ी बना बना कऽ सब रहै छथिन। आओ एतऽ देखाबै छी, एतऽ भोजन पका रहल छथिन। आब की बनाबै छथिन कनि देखै छी। भाई कथी बनै छै? नहि बात करू ने हमरा से, बात करे में कोनो दिक्कत नहि छै। मास करै छी ना सब? मास कर रहलियै ना? लास्ट दिन है। वाह, देखियौ 1 महीना ई सब दाइ माइ सब एतऽ आबि कऽ रहलखिन हेँ और 1 महीना मास करे लए आयल छलियै ने? काल्हि एलियै एतऽ, फेर रातिमे रुकल छलियै? की बात बात कऽ रहल छी अहीं सबसँ, लोक सबके हमसब देखा रहल छियै जे एहिठाम लोक सब आबि कऽ केना रहि कऽ मास करै छथिन। तऽ अहाँ सब मास करै लए एलियै या एक दू दिन लए एलियै? एक दू दिन लए। अच्छा, तऽ देख सकै छियनि भोजन भोजन पका रहल छथिन। और हमसब अखनो तक 17वीं शताब्दी नहि 15वीं शताब्दी में छी। कैमरा देखैत मात्र पड़ा जाइ छथिन। देखियौन कतेक सुन्दर दालि चाउर सब सब गोटा एतऽ एक एकटा झोपड़ी जे छै ओहिमे प्रत्येक महिला सब अपन घर बना कऽ रहि रहल छथिन। और कतेक महिला एक दू दिन के लेल आबै छथिन और कतेको जे रहै छथिन ओ एक एक महीना के लेल आबै छथिन। राजकीय कल्पवास मेला 2023 सेक्टर 1। अच्छा, इहोमे सेक्टर बनायल गेल छै। वाह, देख सकै छियै छोट छोट घर, छोट छोट जेना मेला होइ छै तेना जे छै से लगा कऽ तमाम सारा लोक एतऽ शेल्टर एगो कहि सकै छियै। अच्छा पंडित जी, एक मिनट समय देबै? जी पंडित जी छथि हमरा सब संगे। और अपने के शुभ नाम की भऽ गेलै? हमर नाम भेलै अरुण कुमार झा। जी अरुण जी, ई हमरा कहू जे इएह ठाम मास के जे करै छथिन महिला सब जी से इएह जगह पर? जी हाँ हाँ हाँ, कार्तिक मास एक महीना के लिए वो सब आते हैं। मैथिली में कहियो ना, अहाँ झाए छी। जी हाँ, ओ सब जे आबै छथिन एहिठमा कार्तिक मास में एक महीना मास करै छथिन। आइ अक्षनवमी के दिन छै, आज दान प्रदान जे है से पूरा एकदम तन मन धन लगा के करै छथिन। अच्छा, ओकर बाद जे है से फेर जे है से पूर्णिमा के एहिठमा से ओ सब प्रस्थान करै छथिन। एक मास पूर्णिमा के पूर्णिमा जे आबै छथिन से पूर्णिमा के पूर्णिमा जे है एक महीना मास करके जे है से खोपड़ी बना के जाइ छथिन। दिनचर्या केना रहै छै? ई खोपड़ी सबके पाइयो लागै छै? जी नहि नहि, अपने पैसा लगा के जे है से ई अपन बनेलथि। जी हाँ। फेर एहिना छोड़ि दै छथिन कि लऽ के? नहि नहि, एना ही छोड़ के चल जैते ताकि अपन दोसरो आदमी के मदद भेटे। हाँ, नहीं तब पूर्णिमा के बाद पूरे उखड़ जैते। अच्छा अच्छा अच्छा, तऽ ई पूर्णिमा खत्म भऽ गेलै कि कहिया काल्हि छै? नहीं नहीं, पूर्णिमा तऽ अभी बहुत समय छै। आइ तऽ अक्षनवमीये छै, आइ नवमीये छै, दसमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, तखन पूर्णिमा। अच्छा, अखन एक सप्ताह समय। जी हाँ हाँ। तऽ एहिमे कतेक लगभग हेथिन महिला सब? लगभग जे है से 5,000 से ऊपर होते। अच्छा जी। तऽ हिनकर सबके दिनचर्या की रहै छनि? जे मतलब बस अयला एहिठमा गंगा स्नान करला दुनू टाइम, कथा वाचक अपन सुनला और बस, और तो कोनो विशेष बात नहीं। अच्छा, तऽ ई एकटा पुण्य के जे छै से धरा छै सिमरिया, रामधारी सिंह दिनकर के गाम भऽ गेलनि और मिथिला के पुण्य भूमि भऽ गेल। जी हाँ जी हाँ हाँ। तऽ एहिठाम जे छै से प्योर मिथिले के जे है से एहिठमा मास करै छथिन। अच्छा, प्योर मिथिला के सब रहै छथिन? जी हाँ हाँ, प्योर मिथिला के, मतलब राजा जनक के अंगना के दाय माय सब एतऽ आबि कऽ मास करै छै। जी हाँ। अच्छा, आ हुनके आर के पाके हमहूँ सब मिथिला के भाषा बाजै छियै। ऐसे हमरा आर के जिला समस्तीपुर भऽ गेलै। तऽ मिथिला समस्तीपुर मिथिला में भऽ गेल। जी हाँ, समस्तीपुर आधा मिथिला, बेगूसराय सेहो अहाँके मिथिला में भऽ गेल। लेकिन वर्तमान के सत्ता राजनीति तनी हल्का भाषा भाषा तऽ हर 10 किलोमीटर पर अपन स्वाद जेना पानि बदलै छै ने तहिना भाषा बदलै छै। पानिक स्वाद के वजह से भाषा बदलै छै। नीक लागल अहाँ से बात कऽ कऽ। और आउ हम अहाँके आगाँ देखाबी और देखाबै छी अहाँके जे कोना कऽ दाइ माइ सब। दाइ प्रणाम। प्रणाम। हम सब मीडिया से छी। अच्छा, आ अहाँ सबसे गप करै लए एलहुँ हैं। कहू की कहै छी? कते दिन से एतऽ छियै? एक मास से। घर अंगना सबटा छोड़ि कऽ एक मास? एक मास से छी, घर आंगन सब छोड़ि कऽ छी, बाल बच्चा के छोड़ि कऽ भगवान के भक्त में लागल छी। आब हमरा सबके 60 वर्ष जे बीत भऽ गेल, हमरा सबके नहि घर अंगना चाही। नहि नहि, हमरा हाँ घर अंगना आब नहि चाही। हमरा सबके कहियो मीडिया वाला के हमरा सबके सुविधा के सुविधा किछु किछु करत। की की सुविधा? हमरा सबके पेशाब करे में दिक्कत भेल। अच्छा, एहिठाम जे छै से व्यवस्था नहि छै? ओहन लैट्रिन बढ़िया नहीं है। बढ़िया लैट्रिन के व्यवस्था होबक चाही, बढ़िया पेशाब के व्यवस्था होबक चाही। शौचालय, शौचालय वएह बात ठीके कहै छथिन। हम बूढ़ छी, कथी शौचालय कहबै ग? अच्छा, तऽ हम प्रशासन एवं जे छै से वर्तमान में जे राजनीति के बीच में संलिप्त छथि और मिथिला के संगे हमेशा दोहरी राजनीति केलखिन हैं, हुनकासँ विनम्र विनती करबनि जो एहि तरह के सुविधा, चूँकि एक एक महीना के लेल अपन घर अंगना त्याग कऽ समस्त मिथिलावासी के ओर से विश्व के कल्याण लेल ई सब जे छै से एतऽ आबि कऽ रहै छथिन, तपस्या कऽ रहल छथिन। जी। लेकिन हमरा सबके आर चीज के सुविधा नहि भेल। तीमन तरकारी बिका आयल, हर चीज के हमसब चावल दालि लऽ कऽ घर से आयल छी। खोपड़ियो हमरा सबके बाबा बढ़िया बना देने छथि, ओहि सबके सुविधा नहि भेल। आर सब चीज भेल ठीक है, मगर शौचालय के व्यवस्था एक हुअ के चाही। कोन अहाँके गाम कतऽ भऽ गेल? हमर गाम भऽ गेल नेपाल, जनकपुर धाम, जनकपुर वासी। धन्य छथि माता रानी और मिथिला के भूमि तक कन कन में जे छै से माँ जानकी के जे छै से विराजमान छनि और ओ जे छै से करै छथिन। अच्छा आउ हम कनि अहाँके अंदर देखाबै छी। हमरो से जी हम उमाकांत मिश्र, दरभंगा के रामपुर के रहै वाला छी। आइ हम 1 महीना से एहिठाम कल्पवास में छी। एहिठाम देखल गेल और सब बहुत सुन्दर छै, लेकिन शौचालय के व्यवस्था बहुत खराब छै। जे शौचालय में लेट्रिन गेलैया ओ ओहिना ततेक गंदा छै जे ओकर कोई व्यवस्था सरकार तरफ से नहीं एखन तक छै। और सबके सुविधा गंगा महारानी सबके सुविधा छै। हमसब तऽ तपस्या करऽ लए आयल हँ तऽ सुविधा की देखिए, और सब किछु हमर ठीक है, लेकिन एकटा शौचालय के बहुत तकलीफ है। सरकार तरफ से कोनो एहि पर में तेहन संगठन नहीं छै। मुख्यमंत्री जी से विनम्र विनती करबै जो एहि चीज के ऊपर ध्यान देथिन और जे छै से जतेक बढ़िया से बढ़िया भऽ सके ओ व्यवस्था। और स्वास्थ्य विभाग के सेहो बढ़िया परिस्थिति छै जेकरा जहन प्रशासन अहाँ सबके मदद करै छै, प्रशासन करै छै मदद, प्रशासन में शिकायत नहीं है। प्रशासन में शिकायत नहीं कि हम मुजफ्फरपुर से रहल कनि कनि एहि कात भऽ। हां मुजफ्फरपुर के वासी छी। जे खौरा पसौल हमर ससुरार ये, जजुआर मैका। अच्छा हम एनौ हँ एतऽ गंगा मास करऽ ला। हम तऽ एनौ तऽ अकेले, केओ हमरा साथमे नहि रहैत। तहिया तऽ निछदा भऽ कऽ हम कानऽ लगलहुँ कि केओ नहि, एते दूर खालिए रहै। मगर बादमे ई सब एलनि तऽ हमरा बहुत अच्छा लागल। एकेटा शौचालय के कनि व्यवस्था भऽ जाय और सब चीज। कल्पवास मेला 1 महीना के लागै छै आ कृपया मंत्रीगण एहि चीज पर ध्यान दियौ। पूरा परिवार के छोड़ि कऽ आबै छथिन ई सब और ओहि के बावजूद अगर ई सब गंगा माय ले हमसब रास्ता पे जे पेशाब करै छी तऽ गंगा माय हमसब धर्म की करब, पापे लागि जाइए आ बाध्यता रूप में करऽ पड़ैए पेशाब। लाज सब संत भगवान सब चलै छथिन एहि बाटे आ ताहि जगह पर हम पेशाब कऽ दै छी, हमरा बड़ा दुख होइए मोनमे, लेकिन तैयो बाप हम करबे करै छी। साधारण सी बात छै, एतेक पैघ धरा छै और एतेक पुण्य भूमि छै और एहि जगह पर जहाँ अगर ई सब व्यवस्था हुअ के चाही। शौचालय के रहै छै ने तऽ देखियौ औरत के जेंट्स तऽ कतौ कऽ सकै छथिन, मगर लेडीज के तऽ व्यवस्था जानते छी, जेने अहाँके माँ बहन तेहने हमहूँ छियै, तऽ ओही के अगिला बरस तक एहि कल्पवास जे ई कल्पवास मेला लागैए, कल जोड़ कऽ बेटा मानि कऽ कहै छी आ भाई मानि कऽ कि शौचालय के व्यवस्था कऽ दियौ आर किछु। और एते हम जरूर हिनक सबके दुख सुनि कऽ जँ अहूँ सबके अगर एको मिसिया दिल में जागल हुए ई भावना तऽ जरूर ओहि व्यक्ति तक पहुँचा दियौ, ओहि स्थान तक पहुँचा दियौ जे एहि चीज के लेल छै। अखनो 8 दिन बाकी छै, 8 दिन के समय में अखनो जे शौचालय के स्वच्छ रखथिन तऽ बहुत बहुत धन्यवाद एहि के लेल। 1500 रुपया हम सब दै छियनि एहि के। अच्छा ई एकर किराया लगैया? किराया हमरा सबके लगैया। पंडित जी तऽ कहलथि जे एकर किराया वगैरह किछु नहि लागै छै। 1500 रुपया हम दै। अहाँ तऽ ओ महात्मा जी के दै होबै, ई बात तऽ नहि है कि एम्हर उम्हर दै होबै, बनेने छथिन खोलसे में रहबन। अच्छा तऽ 1 मिनट हम आब अहाँके अंदर आबि कऽ देखाबऽ के कोशिश कऽ रहल छी जे एकरा मीडिया में अहाँ भेज देबै जी। अहाँ देख सकै छियै एहि रूम के हम देखाबऽ के कोशिश कऽ रहल छी जे एहि रूम में ई सब रहै छथिन और दाइ माइ सब अहिना जे छै से 1 मास हिनका सबके कल्पवास मेला जे छै से एतऽ रहै छनि और एतै जे छै से 1500 चार्जो छै, 1500 या 2000 तऽ हमरा पैसा निंघटि गेल। तऽ बेटाके फोन केलहुँ हँ तऽ कहलक कोनो मोबाइल पर जाइ छै, तू हमरा फोन कऽ के बतो तऽ तोरा हम भेजा देब। बुझलियै ने, हमरा पाइ निंघटि गेल। अच्छा तऽ हम प्रयास करब अगर किछु अहाँके मदद भऽ सकत हम जरूर करैके कोशिश करब। अहाँ देख सकै छियै जे ई तमाम सारा चीज ई पंडित जी छथिन और हम प्रयास करब जे अहाँ सब गोटा के हम देखाबी मिथिला के जनकपुर के बात। अच्छा सब जनकपुर के बात। पंडित जी अपने कतऽ के रहनिहार छियै? सिमरिया घाट। सिमरिया घाट, सिमरिया घाट के अपने एकटा इतिहास छै। पंडित जी की कहबै एहिठाम के बारे में पहिने से हम पूछे चाहब। यहाँ के बारे में की कहब जे सुरक्षा ही अथी है, सुरक्षा ठीक ठीक छै, वएह शौचालय के नहि छै कि औरत सब लाज। ई सबटा दान पुण्य भेला अहाँके? जी हाँ। एक मास पूरा भऽ गेलै? नहि, अभी नहि भेलै, पूर्णिमा दिन। अच्छा, पूर्णिमा दिन भऽ जेतै एक मास। आइ अक्षय नवमी छै। अच्छा, आइ दान करे के दिन छै। शौचालय के व्यवस्था करियौ, हम सब आबी तऽ अगला बेर एहि चाची के बात है, अगला एहि बेर आबी नहि तऽ अहाँके हम खूब आशीर्वाद दी मन तन से। ई हमर बात अहाँ अथी में पहुँचा दी बस। बिल्कुल। शिकायत हमर और है, ओ जे पानी टंकी टंकी जे आबै छै शौचालय के जे साफ करै छै ओ नल वाला गड्ढा के, ओकरा पाइ चाही 50 रुपैआ टीप रोज। तऽ हमसब जब मास के लगे लुटाबऽ हुनका 50 रुपया रोज चाही। सबसे हमरा सबके चंदा मांगल है। आवाज अगर सब आदमी मिल के उठेथिन ना तो बदलाव हेबे का करते। ई बात अहाँ टीवी पर देखेबै जे सब किछु असर हेतै एहि सरकार पर में। की कहै छै, हमर सबके अपने आदमी खराब होइ छै। 5 रुपैआ दऽ देबै तऽ की हेतै? अरे 5 रुपैआ के बात नहि छै, महीना 30 दिन के होइ छै। अगर 30 दिन में 5 टकिया दऽ देबै तऽ कतेक भऽ गेलै? बिल्कुल। एतऽ तमाम सारा दुख छै, तमाम सारा कहानी छै। आब ओ समय तऽ रहलै नहि पहिलुका समय, आब बदलाव भेलैए, बदलाव भेलैए तऽ कम से कम एहि बाथरूम के शौचालय के व्यवस्था बात छै। आओ हम एक बेर और अहाँके अंदर में देखा दी। और सबटा जे छै से एक एकटा की की कहै छथिन, की कहै छियै? एक मिनट सुनियौ, एक मिनट। सबके माय बहिन छियै, हम नहि अबियै अलग बात छै, लेकिन एतबा जरूर चाही जे बाट घाट कोनो स्त्रगण के पेशाब करऽ नहि बैसऽ पड़े, बड़ा दिक्कत छै। एकटा बाथरूम जखने बंद सब गोटा के शौचालय के ही समस्या छै। हाँ, बाथरूम चाही, बाथरूम चाही एक नंबर। पेशाब करबा के बाट घाट नीक घर परिवार के छी, अगर बाप बाप देख लेलक तऽ जीवन में कहियो नहीं आबऽ देत, नजर से खसि पड़त। से बात कहलहुँ हेँ। आर यह मिथिला छै, ई मिथिला परंपरा के, ई परंपरा के धरती कहल गेलै है। हर कार्तिक मास अबै छियै हमसब, चलिए ने, हर कार्तिक मास देख सकै छियै अहाँ दीप, एक एकटा दीप जे छै से पूजा के जे अपन परंपरा छै, जे अपन संस्कृति छै, ताहि तौर पर देखै छियनि सब एकटा छथिन। की चाची केहन रहलै एहि बेरका मास? बड़ सुंदर, बड़ सुंदर व्यवस्था, बड़ सुंदर। खाली शौचालय के दिक्कत छै? सब किछु के ठीक, सब ठीक छै, कोनो दिक्कत नहि। शौचालय छै बाबू, शौचालय के छै तऽ अहाँ के दिक्कत नहि हैत, लेकिन चाची सबके दिक्कत छै, स्त्रगण के दिक्कत छै। 4टा शौचालय, 6टा शौचालय छै। केहन शौचालय छै? बड़ सुंदर, बड़ सुंदर। से तऽ हम जरूर देखायब। चलू अब यह बात हम अहाँके लाइव देखा दै छी। आउ हम अहाँके लाइव देखा दै छी। आउ आउ हम लाइव देखा दै छी। देखियौ शौचालय के गंदगी, एहिमे हमसब बैसै छी एकदम अथी कऽ कऽ। अभी बुझियौ एक एक महीना के जे आदमी, एक एक महीना के, आउ अहाँके हम देखा दै छी। स्मेल गंध जे छै से अहिना दऽ रहल छै। एटलीस्ट एटलीस्ट जे छै देखिए इसमें कौन बैठेंगे, देख सकै छी अहाँ। देखियौ एहन शौचालय में के बैसतै? अब अहाँ कहू जे शौचालय के समस्या छै कि नहि? अगर अगर ई बात कहै छथिन तऽ गलत कहै छथिन, गलत कहै छथिन। गंध तऽ अहिना दऽ रहल है। हाँ, तखन ओ साफ नहि छै, साफ नहि छै तऽ सएह के तऽ गप कऽ रहल छथिन। आर की कहलियै अहाँ? आओर नहि किछो, नहि किछो। तऽ तमाम सारा एतऽ जे छै से अहाँ देख सकै छियै। आइ सरकार प्रयाग में मास भेजलै, कुम्भ नहि लागल छलै अगिला साल। एहि मुँहे घुमियौ, एहि मुँहे घुमि कऽ कहियौ। हाँ, ई मास भेलै माघ में प्रयाग में हजार के हजार डोल देलकैया। अगर जनता बुते फूटो गेलै फाटो गेलै तकर एहिठाम लेट्रिन छै, एकटा डोल के व्यवस्था छै। घर से लोक डोल लऽ कऽ नहि आयल छै, लोक मास करऽ आयल छै। जान तऽ पहाड़ छै, डोल लऽ कऽ कतऽ से एतै? सबसँ दिक्कत एकरे छै, आर किछु के दिक्कत। जहिना प्रयागराज में व्यवस्था छै तहिना सिमरिया में। हाँ हाँ, राधे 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 व्यवस्था। अब एहि बेर के तऽ किछु कहि नहि सकै छी, लेकिन हम एते निहोरा जरूर करबनि जे समय छै, जे परिस्थिति छै ताहि के अनुकूल सरकार एहि चीज के। अच्छा, आइ के 5000 छै। हाँ, आइ के 5000 छै। और जखन की कहल जाइ छै जे मुफ्त के व्यवस्था होइ छै तखन एहि के 5-5 हजार रुपैआ। अब अहाँ देख सकै छियै 5000 के रहतै, 10 आदमी तऽ 500 पड़तै आ 5 आदमी रहतै 1000 पड़तै। नहि एगो बात की की समस्या लागि रहल है चाची? एकर कहलहुँ तऽ एकर 5000 हेबाक चाही। 300 टका बिजली बिल। कते 300 टका बिजली बिल? 300 500 टका एकर। जहिना योगी जी प्रयागराज में कऽ रहल छथिन, मिथिला के लोग के निहारा छै। योगी जी के एतबे हम प्रार्थना करबन कि हम मुजफ्फरपुर के वासी छियन, हुनका हम कल जोड़ के कहबन जेना ओतऽ केलनि है, जेना यूपी में केलनि है गोरखपुर। देखियौ कते कते गोटे कहै छथिन जे मुजफ्फरपुर मिथिला के हिस्सा नहीं छै, चूँकि लेकिन मुजफ्फरपुर से छथिन चाची और एतेक सुंदर मैथिली बाजि रहल छथिन अपन मिथिला के। से कहै छी कि हुनका हम योगी जी के देखै छियनि टीवी पर, हम बहुत हुनका धन्यवाद दऽ रहल छियनि। योगी आ मोदी आइ तक जे उपजै छै तकरो पैसा दै छियै। हाँ वो बात कहलियै, तकरो पैसा दए रहल छै। एखन खाता जे उपछल जाइए, पैखानो साफ करैके पैसा दै छियै, तऽ आब की कहै छियै। अच्छा एगो चीज हम चाचा जी अहाँ से पूछऽ चाहब जे गाम से, टोल से, घर से दूर आइ अहाँ सिमरिया में एहि आसमान के नीचा एगो झोपड़ी में रहै छी, बाकी चीज तऽ हम बाद में बात कऽ लेबै, लेकिन केहन अहाँके महसूस भऽ रहल है? इएह छलै जे मीडिया से छी और अहाँ सब गोटा के बात हम मिथिला के देख सकै छी। अहाँके 100-200 साल 500 साल के पुरनका जे एगो फील छै ओ आबि सकैए। पंडित जी सब छथिन, आइ के अक्षय नवमी के शुभ अवसर पर सब गोटे दान कऽ रहल छथिन, सब गोटे दान कऽ रहल छथिन। की पंडित जी एकदम ठीक? केहन लागि रहल छै? खूब नीक लागि रहल छै। मिथिलांचल के प्रशस्त मेला छै, धर्म के क्षेत्र छै, एहिसँ बढ़ि कऽ आर की हो सकै छै। घर पर लोग जाए है तऽ खाए है पिए है, अपन आराम करे। कतऽ के रहै वाला छी अपने? हम बहुत जगहों में होगा भान हमारे मऊ नगरी का नाम, जिला दरभंगा में यह ग्राम जानते इर्द गिर्द तमाम। वाह, सुनि सकै छियनि, एक पंक्ति में अपन परिचय देलखिन है। अच्छा तऽ आइ तऽ अक्षय नवमी भऽ गेलै, आब जे छै से ई समापन कहिया छै कल्पवास के? पूर्णिमा में। पूर्णिमा में। अच्छा पूर्णिमा दिन तक जे छै से। अच्छा ई बौआ सबके सेहो लऽ कऽ आबै छथिन। अच्छा तऽ हमर प्रयास छलै की दाइ भऽ गेलै, आब 8 दिन बाँचल छै। भए गेलै, भए गेलै। नीक लागि रहल अइ? बड़ चिक्कन। दाइ सबके हमरो सबके आशीर्वाद दियौ ने। हाँ हाँ गेना सब गोटा सब बच्चा जीबू, सब बच्चा जीबू, आरोग्य राखू, भगवान आरोग्य राखैत, समांग राखैत, जे समांग। अगिला बेर से दाइ अहाँ सबके परेशानी कम हेतै, एते प्रयास हम जरूर करबै जे ई जतेक लोक देखथिन हुनका सबसँ हम ई जरूर निहोरा करबनि जे ओ अहाँके ई जे समस्या भऽ रहल छै से नहि होइ, ताहिके लेल जे छै से जरूर बातके आगाँ पहुँचथिन। पार लगा देलखिन से बुझियौ बाबू। हम सब 1 महीना से छी, 1 महीना से कष्ट काटि रहल। अहाँके गाम कतऽ भऽ गेल? हमर छी जिला बेगूसराय भेल। अच्छा। घर सादपुर चौकी भेल। अच्छा। हमर नाम निर्मला भेल। तऽ हम एलहुँ मास करै लए। आब तऽ भऽ गेलै 8 दिन। हाँ भए गेल, आब 8 दिन। दान दान पुण्य दान। हाँ दरभंगा के छियै? घनश्यामपुर। हाँ हाँ घनश्याम, हाँ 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 बेनीपुर, बेनीपुर क्षेत्र के निवासी छथिन। तऽ दाइ के देख लियौन, आ जे बेनीपुर के छी ओ जरूर जे छै से देखा दियौन सब गोटे के जे दाइ के आब जे छै से किछु दिन के बाद 1 मास के जे कल्पवास छलनि हेँ से समापन हेतनि। आइ अक्षय नवमी के दिन पर जे छै से दान पुण्य कऽ रहल छथिन चाची सब, और अहाँके हम स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ देखा रहल छी एकटा शानदार दृश्य। और ई दृश्य अछि अहाँके सिमरिया घाट के, गंगा नदी तट के, और रामधारी सिंह दिनकर के गाम और मिथिला के पावन भूमि सिमरिया। आउ अब हम आगाँ चलै छी और अहाँ सबके किछु और चीज देखायब जे घाट के जे छै से आसपास के लऽ कऽ की केना आदमी के मत छनि और की केना चीज चलि रहल छै। तमाम सारा जे छोटका छोटका अहाँ देख रहल छियै, ई छोटका छोटका घर, ई छोटका छोटका जे छै से अहाँ खोपड़ी देख रहल छियै, एहिमे मास कयल जाइ छै और काफी दूर तक, एक बेर हम अहाँके देखा दी, काफी दूर तक चलै छै। आ पंडित जी राम राम। राम राम। एहिना मेन बात छै जे जलके सफाइके कोनो अभियान, कोनो खास कर्मचारी जे छै, बहुत सारा समस्या छै। ओहिमे एकटा समस्या जे छै से जलके सफाई के लऽ कऽ। हाँ कर्मचारी चाहै छियै जे जहिना प्रयागराज में, अयोध्या में साफ सुथरा छै, तहिना योगी जी मॉडल एतऽ हेबाक चाही, हेबाक चाही। कारण एहिठुना तऽ 1 महीना के वास्ते हमरा सब आयल छी, अल्पवास में सुविधा या सुविधा जेना हेतै झेल के तऽ जेबे करब, लेकिन प्रशासन से यह आग्रह अछि जे एहि पर में कनि ध्यान देथिन। कतऽ के रहनिहार छी अहाँ? हमरा सब उदय गाम छै, मनीगाछी थाना। अच्छा, मनीगाछी साइड के रहनिहार छथिन। चलू अब हम चलै छी, अहाँके किछु और चीज देखाबी। तमाम सारा समस्या छै और यह समस्या के बीच में कल्पवास 1 मास के चलै छै और ई अहाँके पूर्णिमा के समापन छै, तऽ कार्तिक के मेला कहल जाइ छै, सेहो काफी प्रसिद्ध होइ छै। और ई सबटा चीज अहाँके हम स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ लगातार देखा रहल छी। उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के नीक लागि रहल हैत। और सबके देख सकै छी काफी दूर तक जे छै से लागल छै। और आब हम अहाँके तट पर लऽ चलै छी, घाट पर स्नान कयल जाइ छै और अहाँ देख सकै छियै एतऽ पूरा मेला लागल छै, बहुत सारा लोग रहै छै। और राम घाट पर आब हमसब जा रहल छी और राम घाट अहाँके सामने भऽ गेलै। कहबे केलक प्रशासन जे 1 से लऽ कऽ 7 नंबर तक के जे घाट छै ओहि घाट पर स्नान कयल जाइ छै और ई सबसँ पुराना घाट मानल जाइ छै। तऽ तखन तक हम देखेने छलहुँ मासके लऽ कऽ जे केना कऽ मास कल्पवास करै छथिन और कल्पवास मेला एखन लागल छै। और एहिठाम जहन अहाँ नीचाँ जेबै तऽ स्नान करऽके लेल कहल जाइ छै जे सबसँ जे पुराना छै मतलब घाट कहल जाइ छै, तऽ लोकसब एतहि आबि कऽ स्नान करै छै। नवका घाट पर केओ नहि जाइ छथिन, नवका ओहि साइड घाट छै। और अहाँ देख सकै छियै भीड़ एतऽ लागल, अलग लेवल के भीड़ रहै छै और काफी दूर तक। ऊपर भऽ गेलै राजेंद्र पुल और सामने भऽ गेलै स्टेशन और ई बेगूसराय जिलामे पड़ै छै। और व्यवस्था अगर हम अहाँके घाट के देखाबी तऽ साफ सफाईमे ओहन बढ़िआँ तऽ नहि छै, लेकिन हाँ ठीक छै, लोकसब आबै छथिन। ओना प्रयागराजवला अहाँ उम्मीद कऽ नहि सकै छियै। तऽ ई मिथिलाके ओ धरती छै जे धरतीके पावन धरती कहल जाइ छै और ई पूरा अहाँके जे छै से स्नानके लेल ई घाट छै। उम्हरो किछु कंस्ट्रक्शन भऽ रहल छै, ओहू कात किछु कंस्ट्रक्शन भऽ रहल छै, कहीं ना कहीं काज तऽ चलि रहल छै, लेकिन ई सब काज पहिने और बेहतर भऽ जेबाक चाही छलैए। एहिठाम स्नान कयल जाइ छै। अहाँ सबके आइ हम सिमरियावला जे एपिसोड है एहिमे देखेलहुँ हेँ जे कोना कऽ कल्पवास लोक मिथिलामे करै छथि, सिमरियामे करै छथि। और ई सिमरिया अहाँके जहन अहाँ आबै छी मधुबनी दरभंगासँ तऽ ई अहाँके बेगूसराय जिलामे पड़ै छै और गंगा तट भऽ गेलै राजेंद्र पुल के ठीक नीचा ई सिमरिया गाँव भऽ गेलै पूरा, लेकिन एहिठाम जे छै से स्नानके लेल ई केंद्र बिंदु भेलै। उम्मीद करै छी अहाँके वीडियो नीक लागल हैत और हम फेर भेंट करै छी अहाँके कोनो और एपिसोडमे। तब तक के लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।